हाय हाय, इतना सुकून। निकल, सारे के सारे मूड खराब कर देलक। हाँ। हाय हाय, इतना सुकून। बड़ा मुंह मुंह में खाए। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं ऐसे। फुकना और मछली लाए, दबा के तेल फ्राई के हल्दी डाल के खाएंगे एकदम सब मजे से। कथी करै छियै या? मछली लो लिएगा। ऐ फेरो मछली लो लिएगा? तो हे भगवान, रोज रोज माछ मछली अंडा, अहाँके मोन नहि भरे माछ मछली से? देखिए देखिए माछ का अंडा। हटो, हम माछ ताछ नहीं बना, हटो, ले बना ले बना। रोज रोज माछ, रोज रोज माछ, माछ बिना रहल नहीं जाइए। अरे इतना मेरा फेवरेट मछली, मेरा मछली फेंक दिया है। भाई लोग, आप कमेंट में बताओ तो मछली लाना गुनाह है कि? 5000 में गाड़ी, 5000 में। जिसको जिसको लेना है वो कमेंट में नंबर भेज दीजिएगा, हम नंबर पर पता करके आपको कॉल करके वहाँ के पता बताएंगे। तो 5000 में गाड़ी मिलता है। के पता चलि गेलै हमरा बाबू मम्मी भैया के सबके। बाबू के पता पता चलि गेलै ने, तऽ आब हमरा बुते नहि हैत रहल। आब चलू दुनू के भाई के शादी। अहाँ बिना नहि रहि सकै छी। अहाँ शादी करू जल्दी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अब देख तू, अब देख तू, अब अब तू गया। ले देखियौ, हम अहाँ जेना सच्चा प्यार करै छी। हाँ। अहाँ चलू। जब नहि रहि सकै। अतः मिलना उचित नहीं, जाओ वहाँ, हमहूँ जाइ छी, बुझलियै? फेर मिलब, ठीक? ठीक छै, काल्हि फेर आयब की? हाँ, फोन पर जे है, जाओ जाओ, मम्मी के फोन है अहाँके, जाओ। हाँ ध्यानी। ताकि आओ न मिले ला, अहाँके एक सरप्राइज देब। सरप्राइज मिले ला? आओ न मिले ला। कतऽ? ओहि पुला पर यदि मिलै छलै ततऽ ने? हाँ हाँ, ते ठीक छै, अबै छी, अभी अबै छी। ध्यानी। एक मिनट रुकू। कथी कथी सरप्राइज दियौ जल्दी। रुकू ने, सरप्राइज दै छी। कते खुश छी। यहाँ छै अहाँके सरप्राइज। जाउ धोखेबाज, अहाँ से प्यार नहीं करेके, प्यार के नाम पर आइ काल्हि धोखेबाज सब। और कऽ कऽ आ राजमिस्त्री काम कऽ के एली, आइ मछली खेबै, थाकल मन है, मछली खा के मस्त कऽ कऽ आ कनि पी कऽ सुति रहबै तऽ ताकत हेतै। कतऽ गेलियै यौ? हँ, कथी कहै छियै? देखी, फेनो माछ लोके उ जे पाइ राजमिस्त्री के काम कर गेलियै ने, लौ पाइ, कनि हम जाइ छी राशन पानी लबै लए। ई की कहू, हम मछली कीन लेलियै। हे भगवान, काल्हि तऽ हम मुर्गा मांस खेनैये छलियै यौ। देखियौ, राजमिस्त्री करै छी तऽ माछ मछली नहि खेबै तऽ सकबै काम में हम? घर में राशन नहीं है, रोज रोज माछ माछ, रोज रोज, रोज रोज माछ, रोज रोज, रोज रोज माछ। हट दुआरी, माछ नहीं बनाओ। अरे बाप रे बाप, अरे बाप। रोज रोज माछ, रोज रोज माछ, रोज रोज माछ। मेरा मछली फेंक दी, मैं गंदागी, मैं इसको छोड़ूंगा नहीं। पहले पानी नहाए का जमाना के डरे। ईशा, आइंदा ढंग के कपड़े पहनना, समझ? जो जी चाहेगा मैं वही पहनूंगी। मैं ये पहनूंगी, मैं ये पहनूंगी, मैं ये भी पहनूंगी, मैं ये सब पहनूंगी। क्या कर लोगे तुम? फायरे देबो, हाँ, बुझले? अरे तो पता है तुमको, एक बात तुझमें बहुत पसंद थी मुझे। कौन सी बात? कौन सी बात यार? एक ही बात तो पसंद थी, वो भी भूल गए यार। कौन सी बात? पता नहीं यार, तुझमें एक बात मुझे बहुत पसंद थी, क्या बात? जब याद नहीं था तो हमको क्यों टोचन देने आया? अच्छा, मैं याद करके आऊंगा तो बताऊंगा तुझे, ठीक है? मैं आपने दाल चावल और भिंडी का भुजिया। देख सकते हैं दोस्तों, ये भिंडी का भुजिया आपको जूमिंग करके दिखा रहा हूँ, कितना अच्छा इमेजिंग आ रहा है। मूंग के दाल। अब मूंग की दाल है। देखो, राखी जी कितना चावल ले लिया अपना थाली में। ए, मैं नहीं खाऊंगा, ये मेरा है ये। दोस्तों, देख सकते हैं। आज के हम लोग के खाना कैसा लगा आप दोस्तों तो कमेंट में के जरूर बताएंगे। आज भिंडी और मूंग की दाल और चावल कैसे लगे, जरूर बताना कमेंट में। तब तक के लिए नेक्स्ट में फिर मिलेंगे कल इसी टाइम इसी जगह। अरे तुम लोग को बोला ना, तुम लोग हाथ काट के रखो, गला हम आगे काट देंगे ना। नहीं, नहीं, आप सब डरिए नहीं, हम दर्जी है, ठीक है। स्टाफ लोग को बोला है तुम लोग हाथ काट के रख दो, गला आके हम काट देंगे, डरिए मत। अल्लाह करे। ए तरीके के मार हमरो कटा मारलो, बड मारलो हमरा, के छलै? चलू भागो ओतऽ से। जाइ छियै घर पर हैं, ओके बाद हैं झूठ बोलै छी हमरा सँ, जा बेवफा हैं। हाँ, जे सोचै छी बात नहि तऽ छै। कथी गाछी में अकेला, तू अकेला छौड़ा हैं? कोन चीज एहिमे कोन जवाब अहाँ सब पाइ देबै? की कहू, घर पर से छुपा के लिए यहाँ से मिले ला, अहूँ से मिले ला हम बड़ अथी रहै छी, लेकिन की करू, मजबूर छियै ने। कते छुपा के हम एली कहाँ से मिल। आर तोरी के ई तऽ राखी है, ई छोड़ा जे रहे गाछी में। रुक, अखन तऽ ओकरा फोन कऽ के पूछै छै कतऽ छी। कतऽ छी अहाँ? हाँ, हम घर पर छियै। झूठ नहि बाजू अहाँ, सच सच बताउ हमरा। सच्चे कहै छी, हम घरे पर छियै, हमरा तबियत खराब यऽ। एक मिनट, की भेल? कतऽ छी अहाँ? कतऽ छी अहाँ? जाइ छियै घर पर हैं, ओके बाद हैं झूठ बोलै छी हमरा सँ, जा बेवफा हैं। हाँ, जे सोचै छी बात नहि तऽ छै। कथी गाछी में अकेला, तू अकेला छौड़ा हैं? कोन चीज एहिमे कोन जवाब अहाँ सब पाइ देबै? के बाद चुप रहू। जेना सोचै छी रहू, खुश रहू अहाँ। जे सोचै छी वएह चीज छै। हम धोखा नहि दै छी केकरो ना, बुझू ने। ओकरो से प्रेम करै छी ने, हमरो से प्रेम करै छी ने। चलू, जाय दी, अहाँ से हम बड़ प्यार करै छी। जाउ धोखेबाज, अहूँ से हम प्यार करै छी, जाउ। एक पल में को न